जकरा तकरा देखै छियै से कहै छै नीतीश चचा एना, नीतीश चचा ओना, नीतीश चचा पलटि जाइ छै, नीतीश चचा एना कऽ लै छै ओना। लेकिन हम नीतीश कुमारके फैन छी, सहीमे फैन छी हम। 9 बेर मुख्यमंत्री बनल छै। के बनल एहिसँ पहिले? आँय, आ जखन मोन होइ छै तकरा साइड कऽ दै छै, जखन मोन होइ छै अपनामे मिला लै छै। हल्कामे लऽ रहल छै नीतीश कुमारके। आँय, 9 बेर आइ तक बनल छै कोइ? हमरा हिसाबसँ तऽ गिनीज बुकमे नाम हेबाक चाही नीतीश कुमारके। झूठोके पलटू चचा तऽ एना कऽ देलकै ओना। नहि नहि, आदमीके जोड़ा नहि छै भाय, ई मानऽ पड़त। 9 बेर बनि गेलै आ जखन चाहै छै तखन बदलि जाइ छै, आ केकरो डर खौफ नहि, बेखौफ आदमी छै, एकदम फ्री भऽ कऽ काज कऽ रहल छै। कोनो टेंशन नहि लैके छै, ककरो ताम झामो बर्दाश्त नहि कऽ रहल छनि ओ आदमी। हाँ, नीतीश चचा को हल्का में नहीं लीजिए सरकार, राजा आदमी है वो।